नमस्कार, प्रणाम। हम छी माही झा और सब गोटे के शुभ प्रभात। आइ जे छै से हम देखियौ अहाँ सबके किछु देखबै लए एलहुँ हँ, किछु बुझबै लए एलहुँ हँ। अहाँ सबके बुझलो हैत, देखने होबै, या बहुत गोटे एहन हेबै जे नहि देखने हेबै, या बहुत गोटे एहन हेबै जे परदेशमे रहैत हेबै आओर गामक ई मिट्टीके खुशबूके बहुत मिस करैत हेबै। तऽ अपन गामक एहि माटिक सङ्ग हम उपस्थित छी, अहाँ सबके देखबै छी किछु। देखियौ ई की भऽ रहल छै। ई टटघर छै, मतलब कि टाटके घरके अपना सब टटघर कहै छियै। आओर टटघरमे जे छै से ई जे छै से माटिके परत चढ़ायल जा रहल छै। एकरा कहल जाइ छै लेबिया कयल जा रहल छै। तऽ लेबिया केना कयल जाइ छै आओर के सब करै छथिन, केना करै छथिन, कते मेहनत लगै छै, अहाँ सबके देखबै छी हम। यौ ई माटि सानल माटि छै। एहि सानल माटिसँ एहि टाट पर अखन पूरा देखाइए एना आर पार। एहि माटिसँ, एहि माटि सानल माटिके जे छै से एहि टाट पर लगायल जेतै आओर टाट पर लगेला बाद ई टाट एहन देखेतै। देखियौ कतेक सुन्दर पूरा झाँपल। आब जे छै से आइके टाइममे एहन बात भऽ गेल छै जे अपन सभ्यता जे छै से विलुप्त भेल जा रहल छै, विलुप्त भेल जा रहल छै। लोक मॉडर्न भऽ रहल छै, सब लग बहुत पाइ भऽ गेल छै। नीक बात छै, महादेव करथिन आओर तरक्की करै, लेकिन ई माटिक घर जे छै से बिलायल जाइ छै। देखियौ हम बनेलहुँ एकटा टट घर। ई टाटके घर छै, एहिपर एस्बेस्टस छै, एहिपर चार नहि पड़ल छै, लेकिन ई एस्बेस्टस छै। आओर एहिके अन्दरमे जे छै से माटिसँ पूरा लेबल जा रहल छै। हमरा बड़ा आनन्द आबैए एहन घरमे, बड़ा सुन्दर लागैए। आओर एतऽ लेबियाके जे छै से प्रक्रम जे छै से केना माटि बनायल जाइ छै, केना सानल जाइ छै, की कयल जाइ छै, ओ सब किछु अहाँके देखबै छी। देखियौ एतऽ माटि बनि रहल छै। ई भऽ गेल अहाँके भूसा। ई कथीके भूसा छियै? गहूँमके। ई गहूँमक भूसा छियै। आओर देखियौ एना माटि जे छै से एतऽ कोरिके आओर ई बनायल जाइ छै। अहाँ सबके देखबै छी जे ई काज के करै छथिन, केना करै छथिन। देखियौ ई छथिन दीदी छथिन। की भेल नाम दीदी अहाँके? दुलारी देवी। दुलारी देवी। अहाँके घर? हमर घर सरपसीमा दुर्गा स्थान। सरपसीमा दुर्गा स्थान घर छनि। आओर दीदी जे छथिन से एतऽ आयल छथिन। की कर लए आयल छियै? माटिके काम करै लए। माटिक काज करै लए। की कहल जाइ छै? लेबिया कहै छियै? लेबिया, हँ, लेबिया कहल जाइ छै। लेबिया कहल जाइ छै। आओर देखियौ, अच्छा ई कहू जे ई केना बनेलियै हँ? ई माटि जे लेबिया वाला बनेलियै से केना बनेलियै? माटि कोड़लियै, कोड़ि कऽ पानि देलियै, पानि देलाके बादमे फूसी देलियै, तहन तऽ पएरसँ मतलब ओकरा खिचलियै, सनलियै। आ आब कोदारि लऽ लऽ टारि टारि कऽ आब उठा कऽ सानि सानि कऽ आब घर लऽ जाइ छियै तऽ लेबल जेतै। अच्छा, तऽ देखियौ ई छथिन दादी आ ई छथिन दीदी, दुनू गोटे। ओना अपना सबके मिथिलामे कहल जाइ छै जौन, लेकिन आब समय बहुत बदलि गेलै हँ। आब जौन जौन नहि, जौन नहि रहलै हँ, ताहि दुआरे जे छै से सब अपने आदमी भेलियै भऽ गेलियै। आओर ओनाहियो कहल जाइ छै जे give respect then take respect, सबके इज्जत देबाक चाही। तऽ ई भऽ गेलखिन दादी भऽ गेलखिन आ ई भऽ गेलखिन दीदी, दुनू गोटे हमरा एतऽ आयल छथिन। आओर जेनाकि कहलथि हँ जे ई माटिके कते मेहनत लगलै हिनका, जे ई माटि मेहनत लगलै देखलियै सामनेमे। कते बाल्टी लगभग पानि लागल हैत अखन अखन तुरन्तमे? तुरन्तमे तऽ बुझियौ 50 मतलब लागि गेलै। 50 बाल्टी जे छै से पानि लागि गेलै हँ तखन ई एतेक तैयार भेलै। अच्छा, एते जे तैयार भेलै से कएटा टाट अहाँ अखन लेब सकै छी? अखन एते माटिसँ अहाँके जतऽ जा सकै। तैयो एकटा पूरा ई झाझन वाला टाट भऽ जायत? से मतलब लेबलाके बादे ने लेबलाके बाद पता चलतै, तऽ अखन अन्दाज नहि छनि हिनका सबके। तऽ दोसर बात एकटा आओर हमर कहैके अछि जे आइ तक हम नहि देखलियै जे कोनो लेबिया कोनो पुरुष केलखिन। लेबियाके काज सब महिलाके करऽ पड़ै छै। करऽ पड़ै छै। तऽ माटिक काज महिलाके करऽ पड़ै छनि। एक तऽ एतेक भारी काज छै एहि माटिके जे छै से कोड़नाइ कोदारिसँ, तकर बाद फेर ओहिमे पानि देनाइ, तकर बाद फेर ओकरा अपनेसँ पएरसँ जेना कहलथि हँ मथलखिन हेँ, पूरा ओकरा बनेलखिन हेँ, कादो कहै छियै ने, कादो बनेलखिन हेँ, आ तकर बाद जे छै से एकरा लेबिया कऽ रहल छथिन। तऽ अहाँसभ की देखने छियै आइ तक कोनो भी पुरुषके जे छै से कादो मतलब कादो करैत तऽ देखने हेबै, लेकिन लेबिया करैत देखने छियै अहाँसभ? अगर देखने छियै तऽ कमेंट करब। आओर दोसर बात जे गोटा गोटा करै छथिन, गोटा गोटा करै छथिन जे नहि रहल छै, लेकिन अधिकतर हम देखने छियै महिलेके, महिलेके करै। तऽ देखियौ आब ई सब एहिमे भरै छथिन माटि, आ ई माटिके जे छै टोकरी आ उठा उठा कऽ जे छै से लेबिया करथिन। तऽ अहाँ सब कहू जे अहाँ सबके गाममे एखनो ई लेबिया करैवला काज होइए, ई टटघर अछि कि नहि अछि, अहाँ सब कहियो केने छी कि नहि? कियाकि हमरा कनि मनि अबैए इहो सब काज कयल, तऽ नीक लगैए हमरा अपन सभ्यता संस्कृति अपन माटिसँ जुड़ल रहनाइ बड्ड नीक लगैए। तऽ अहाँ सब बतायब जे केहन लगैए अहाँ सबके, आओर ई ब्लॉग केहन लागल सेहो कमेंट जरूर करब। धन्यवाद, प्रणाम सब गोटे।